चलू नहीं ये। हाँ, आबू ना। बाप रे बाप, पोती में चूड़ा दही यार कहाँ छू? साँझ पिछला में तो देखै नहीं चाहिए। अरे चल गए काकी, चल न गए। और इतना सब गीत गाते हैं, पोखर में कौन गीत गाते? हैया लिए कपार पर। ए देखिए उंगलिया गेले कथी नहीं में देखी ना मुरु तो उंगलिया गेले ये। सब चीज उंगला तो उंगला, चूड़ा दही वाला पोती ने उंगला। हलिया आब दिया नीक से लिया ये। हैया फेर खसि पड़लै ये, केना ये? है नीक से दही ना। लिया आब, लिया आब, नहि खसायब। अथी कहाँ छै भुसवा? हैया देखी तऽ भुसवा छै ने ई। हाँ, देखै ठीक नहि ले। छै। हैया चूड़ा दही देखै छियै केहन नीक से लेने छै। अले चल। भरि नहि यहाँ ओरियल ये हम आइ। हाँ, गीत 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 शुरू कर काकी के। हैया मैया आर के लिया ने, चलू ने। हम गावो या भोजी गीत गावो हम। हे सामा खेला गेली ये करिए कथी भेलै? रहू ने काकी आर के लिया दियौ ने। है शुभ लगत। हाँ। सब कोइ लिया ने धक धक। हैया देखिए ने हम कते टाका बनेने छियै। ई कथी छियै? वृंदावन, वृंदावन छी। हम कहिए गोर है नहीं छियै। वृंदावन छियै। अले गीत गाइ शुरू कर। हाँ। रहू ने लेलियै सब पर जे गीत शुरू करियै ने काकी आर के, हमरा तऽ नहि आबै छै कह। हे शाम चका शाम चका ओय हाय ढेपा फोड़ फोड़ खोई हाय, हमरा भौजी का आशिक दिया है, हमरा कनिया का आशिक दिया। बाप रे, तब जे गुलाब के फूल जो गाँव से जे हमरा नहि होइ छै गीत गाबल तऽ हमर घर वाला कहै छै गीत गाबल। आह, सामा खेला गेली रे भैया, चके बालाए गेलै चोर। अरे कहीं ने काकी के बिसरि गेलियै इतना जगह। ए, मैया कहियो ना ये। सीधा वाली मैया आगू में तो कहतो। गुलडीन काका, चल हमरा संगे संगे पोती में से चूड़ा दही चढ़ा के चलते। ए जोड़िया रे सुनबे सभा के रे लो, ए जोड़िया रे सुनबे। ए कथी? यो सामा चकेवा गीत गाबै छै कि गोरिया रे सुनबे करै छियै। ए सामा खेला गेली गे कनिया चाके। ए चुगला ले लिए ये? हाँ, ये लेने छियै। हैया चुगला देखै ओकरा छियै। मुंह में काहे के लगा ना। ओतना लगेबै ने। तो गुलटेन काका गो, हमर साइड हो आयल छै गो। हे देखी ना, बहुत नीक छै ना। चल गे काकी, चूड़ा दही गुलटेन का हमर छोरा छोरा देना जेबो आ तू है खाना जेबी जमा के राखिया, तब दुनू बाबू खेबे आज में। चलो, चुगला में कतो हरबियै डरी वाली लियो जे फेर कटी ले कहने रहियै हमरा। चुगला का हम चलेबै कि अहीं? नहीं, हम जलेबे। गुलटेन काको। हाँ गो। साला छै ना। अच्छा। एकर मुंह छै झरके के एकरा भए के ए। एकेटा बनेने छियै हम। हे देखी एटा बनेने हम छी। एगो खेलबै कि अहीं खेलबै? अरे ले चल, कोने गेलियै साली ये? हाँ जीजाजी, कहू ना। अरे अरे बाप रे बाप! दीदी, कथी साली साली करै छी? अच्छा, साली ने कहबै तऽ एकरा कथी मैया कहबै? तऽ अलग से कहू दीदी ने। सुनू ना, हम नहीं जीजे के मुंह झरके। अरे अरे, थोथना झाड़ी देबो हम। तऽ जीजा चीज छै तऽ कल हे देबो गाम का हम। गुलटेन काको। हाँ। बैलगाड़ी जो दिया एकरा कल हे देबे हम। हेतै। आय समाज चकवा खले ले। ए, कथी कहै छै हमर बहिन गैया? हे सांचक सांचक अय हाय अय हाय, एकरा सायर का मुंह झरकावी हाय। सार अहीं के छी की? ए हाँ, सॉरी। सार का मुंह झरका दिया। हमरा जीजा के मुंह झरकै है। तोरो लोल झरका देबो हम। हमर अच्छा, ई गिराइन ने रखवा। हाँ, राखू ना। अरे अहाँ ढूंढा गप करला छै, हम तऽ हमर बका हमरा रिस उतरै छै, राखो तऽ। रखना पकड़ना। अरे बाप रे बाप, मोबाइल ने छूटोगे मोबाइल वाली। आ ये राखू ये मेरे। रखा दे दे काकी ये। गुलटेन काको चूड़ा चोरबे में पछाड़ी नहीं है तू। ए कदनिया कदनिया। ए कदनिया ने दे। अखनी ना चढ़ाबिया खाला दे। ए अपनो अगरबत्ती बार ना। ये बारिश छियै, ये मैया हम तऽ साला आने बिसरि गेल छै, हम सब बार लाब। एते जोन हो सकला। एबे काकी यार वे गीत गाब ना गे। गाब नहि छै तोरा, हमरा नहि। अरे बस बिसरि। पहिने चुगले कोठी छाउर चाउर हेतै हे, एना भेला किछो ना, चुगले कोठी में चाउर धए दह। ए विधि विधान से करे। ये अपना मिथिलांचल के बोली की हो सुपर टॉप, सुपर टॉप। हरियाली हम सब बार के चकचका। 4 साल विदेश में रहलियो गुलटेन का, कतौ नहि देखलिए सार जगत जे खेले दी समा चकेबा। मिथिलांचल के ई तोरा पाबनि बड़ी महत्तम पाबनि छियै। हाँ, परंपरा से आबि रहल छै। बहुत बेक परंपरा। मान लिअ हम तोरा घर गेलियो, हमरा घर गेलियो, सर हमरा घर एलू। हे एना माता कनि ताकियो दिए। आ यार ने अगरबत्ती बारि के ताकै छियै। एकरा तऽ अहाँ तऽ खाली गपे टा छाँटैत रहै छियै, हमरा जगह काम कर सकबै? गुलेन गागो बैठ ना, जहाँ शुरू हेतै ये अपनो आर का शुरू करबै, याद छौ ना? दही चूड़ा। हाँ करे। अरे गाओ गीत गाओ। हाँ बड़ी जाय तू। दही चूड़ा के बाद पूरी खाना। आरे बड़ी रे हे जतना से रामा अपराधी गाना। बराती अखनी हेतै। हे पाना चीज पैया साताना अखनी नहि हेतै। या राम कोने रंग कारिया सब रंग साजे बारिया। जंगली बरसात राम कोने रंग वहार राम लाले रंग कारिया। अरे श्री उठ गेली ना लकड़ी कर। अरे सुता दे लगा। दही चूड़ा के बाद पूरी खाना। गीत गाबू नी। राम अहीं गाबू। आ काकी नहीं गाब तो या गाब, गाबू। यारे कोसा कोसा डेगा डेग कथी भेलै? एकरा कोन गीत कहै छै ये? एकरा काकी आर का कहै छै से गीत कहै छै। से कहलकै? तऽ जंगली बच्चा का ब अल्लाह रुदल। ना सब के नीक गाबै छलै, के नीक गाबै छलै बीच में आबि कऽ। अच्छा ले कही दे काकी, कही ले, एक्सक्यूज मी कही। यार ये काको सजल सामा दुए कोसल गयल राम तीने कोसल गयल तेसर कोसा लागल रे पिया यार अरे यारे मैया पार रमैया गिला हरिया रमैया गिला लगाए कहारिया एके राती गोलिया हे बिलमा यार ये काको गेल रामा दुए कोसले गयल राम तुये कोसले गयल तेसर कोसा लागल रे पिया यार घोड़ा लागू पैया रमैया गिला हरिया रमैया गिला हरिया एके राती गोलिया बिलमा यार बाबा दानी अब आबै के आबै के आबै के बुझता आज बाकी बात होई भेल हे सखिया सासू पनमा निर्मल हे ये काकी अहाँ पौती चोरे के लए गेल अरे बाबा आबै के सपनमा भेल हे सखिया सपनमा भेल हे सखिया सासू पनिया निर्मल हे की भेलो दीदी? गेलै उठि पुटि कऽ चलि गेलै। या या ई ककर छियै? कहाँ कोइ बाइ छै? ककर छियै मैया ये? एकर डाला छै। तऽ एहिमे सब किछु छेबे केलियै, अहाँ पोती नहि आनलक चोरा दै वला? चोरा लेलकै, पोती चोरा लेलकै। पोती तऽ लए गेलै चोर। के लए गेलै? आ चोर एलै कोनो लए गेलै कोनो बनैया रैया लए गेलै। हमर तऽ छेबे केलियै। के लए जेतै और बनैया रैया लए गेल हेतै गुलटेन बिंदी के बर। ए सबके मरद पुरुष घर में छै, तू ई बकना कथी लए उठा के लाबि लेलक? किछो हेबो नहि करै छै गाबर। ताहि दुआरे तऽ पठा देलियै काकी। गुलटेनमा काका नहि छै, हँ। वएह अनना तऽ फुसिया कऽ तऽ बकना दही चूड़ा के लोभ से। लोभ से। ओ सब मोगियाहे छै लोग सबके समा के सेखारी उठा के लए गेलै। लिअ काकी, कना अगाडि आब कथी कथी करबै से सिखा दिअ ने। एते माटि खुनि कऽ सब गोटे जोड़ ने ओकरा समा के हटा सामा के निकाल डाला गोल कर एकरा अथी कर ने, एना कऽ राख ने, एना कऽ राख ने। ए सब गोटे लाबै जो। चंदू सब समा हटा ले ने तऽ ले फिनिश फिनिश। समा मे आगि पड़ि जेतौ। ए बता।